नमस्कार, हम अक्षय आनंद सन्नी अपने लोगन के बीच उपस्थित छी एकटा स्वरचित कविताक संग। उम्मीद अइ जे अपने लोगन के नीक लागत। कविताक शीर्षक अइ कर्मक बीएन। तप्पत मरुभूमि सन जिंदगी के जखन नहि भेटैछ कोनो सफल बसातक सिहकी, तऽ हमर हाथ सहजहि उठा लैछ कर्मक बीएन आ मेहनत के बले सिरजि लेबऽ चाहैछ एक मिसिया बसात। ओहन बसात जे करेज के प्रदान करय असीम शीतलता, मोन के कऽ दय तृप्त। मुदा बेसी काल नहि होइछ नियारल बात पूर, घाम बनि टघरि जाइछ सेहन्ता आ रहि जाइछ हिय ओहिना हरनठ। तखन हमहूँ छी अक्कछ जीव मनुख, शोणित मे नहि लिखल अछि हारि, तेँ आइयो तन्मयताक संग अनवरत होंकिए रहल छी बीएन, बिनु पोछने घाम, बिनु पोछने घाम।